खर्चा पानी के लिए दे दीजिए ना, आगे गुटखा पानी ले लेंगे। ओह, तो ऐसे बोलिए ना, चौक पे जैसे रुके हैं वहीं पे बोल देना चाहिए। आय, एको बार हमको बोलबो नहीं किए। कनिया था ना इसीलिए। ओ शर्म आता होगा। देखते हैं, सब गोर लगाइए मिला है। जेठ सॉस दिया है, हमारा सॉस दिया है, फुफुआ सॉस दिया है, सब दिया है, सरहोजनी सब सब 100 रख लीजिए आप। ठीक ठीक, देखिए। खुश हैं? ठीक है ठीक है। खुश है ना? हाँ, हाँ। देखिए हमारे नंग मन दुखी नहीं करिएगा। ठीक है, आप अपना कनिया का देखिए। ठीक है, पहले आगे चौक से आते हैं नाश्ता पानी करके। ठीक है, जल्दी से ना आइएगा। ठीक है। हाँ, लेट नहीं लगाइएगा। ठीक है ठीक है। हम इंतजार कर रहे हैं अपना कन्या के। यो कखन गेलखिन ड्राइवर साहब आ कखन तक हम खड़ा रहूं? आता होगा ना, आता होगा ना। आता होगा की आता होगते? लोकके बियाहमे जे छै से स्कॉर्पियो लऽ कऽ आबै छै, आँय सफारी गाड़ी लऽ कऽ आबै छै, बोलेरो लऽ कऽ आबै छै। अहाँ तऽ हमरा तेहन ने गाड़ी लऽ कऽ एलहुँ, ई खटारा पिकअप टिकअप जे देखियौ आधे रास्तामे खराब भऽ गेलै। आब हम कोना जायब से नहि जानि। आँय? खराब होए के कोनो गारंटी है? कखन क्या हो जाएगा कोई नहीं जानता है। यहाँ ड्राइवर गया, अच्छा ड्राइवर, ये मिस्त्री करने के लिए। क्या बोलते हैं, अच्छा अच्छा बोलते हैं। आपका पास ये नहीं था जो इतना देखते हैं कितनों लगन रहता है, कुछ रहता है तो नहीं स्कार नहीं सफारी स्कॉर्पियो नहीं भेटा तो कम से कम कारो तो एक टक कर लेना चाहिए ना, उससे हम जाते। क्या कहेगा लोग? कार सब गाड़ी तो एक होता है, कार में स्कॉर्पियो में क्या फर्क है? जाइए। रोड पर तो सब चलता है। आप तो पहले दिन हमको मूड खराब करके रख दिए, अब आगे आगे क्या होगा नहीं होगा हमको तो समझ ही नहीं आ रहा। ओह, मेरा ठार भेल भेल एकदम पैर भी दुख रहा है और हाथ भी दुख रहा है। क्या बाप रे बाप, करें? दर्द करे। क्या हो गया? झाड़ा फिरेंगे। झाड़ा फिरेंगे, जाइए ना। ए सुनिए ना, कितना देर में आप आइएगा? 10 मिनट में आ जाएंगे। हाँ, थोड़ा जल्दी जाइएगा। ठीक है ठीक है, यहाँ 10 मिनट टाइम लिए है। लेकिन पहले आइएगा। ठीक है, ठीक। नहीं ये दुल्हन कितना देर रोड पर खड़ी रहूंगी। गैया के गोबरा से अंगा नानी पैछी, गैया के गोबरा से अंगना निपै छी। बेटा पुतौआ एथिन अंगना मिना आहे, बेटा पुतौआ एथिन अंगना मिना आहे, गैया के गोबरा से अंगना निपै छी। आइ जे हमर बेचारी बहू रहितै तऽ छमकि छमकि कऽ सब काज करतिकै, अङ्गना घर निपतिकै, नीक नीक खाना पीना बनबितै, परिछनके सामान धाँइ सही चंगेरा सजा लितै। लेकिन बेचारी जहिया से मरलै तहिया से अपना बेटाके मायो हमही छियै आ बापो हमही छियै। देखै छियै बहू नहि है तहिया से घरके काम काज अपने करे पड़ै है। आइ आइ बेटा हमर बियाह कऽ जे पुतहुके ला रहलै हन, आब बुझाइए कि हमरा जे दुख दूर भऽ गेल। जे काज हम करै छी का आब हमर पुतहुए करतै। ताहि दुआरे जे धाँइ धाँइ अङ्गना घर नीप रहलियै हन, धाँइ सही चंगेरा सजा कऽ रहबै, ई कनिया एतै आ तुरते परिछनो कऽ देबै। कुछ गाम के अधिकारी एते बेटा पुतहुआ ना, हाँ एते बेटा पुतहुआ ना, हम तऽ घर के धो धा के राख दै छी, एते हमर नवकी पुतहुआ ना, हम तऽ घर के हम धो धा के राख दै छी, एते हमर नवकी पुतहुआ ना। घर के बढ़िया तरीका से धो धा के राख दै छियै, हमर नवकी पुतहु एतै आ ओ जखन जे गोर जे रखतै न तऽ हमर घर एकदम बरक्कत में भरि जेतै। लक्ष्मी पुतहु आबैत होतै हमर बेटा लऽ के। जहिया से बुढ़िया छोड़ि के चलि गेल सब काम हमरे करे पड़े। आब तऽ हमर पुतहु आयत, हमर माथा पर के बोझ टलि जायत, बड हल्का भऽ जायत, हम सुख से आराम से बैठ के खायब। बहु ये ये बहु बुझब पूरा गाछी छान मारि देलू लेकिन कहाँ घुसि गेलै झाड़ा फिरै लए नहि घुसि गेलै से नहि जानि आँय कतऽ चलि गेलै एको बेर आवाजो दै है कान से हम एतऽ छी बौची ये ये नवकी बौ बुझक तऽ देखै छियै आगे जाके कोन आगे बढ़ि गेल हेतै देखै छियै ओनियो टहलि के यौ से छियै यौ कतऽ गेलै से नहि जान कहाँ गेलियै यौ गे दाइ गे दाइ हम कतऽ खोजियै से नहि जानि एते गाछी वृक्षीमे सब जगह खोजि लेलियै आ कतहु नहि मिलै छथिन एक तऽ बजर खसुआके गाड़ी खराब भऽ गेलै आ से जे छै ऊपरसँ ई कतऽ चलि गेलखिन पूरा गाछी वृक्षी खोजि लेलियै कतहु नहि मिललखिन आब हम कोन उपाय करबै से नहि जानि बुझहा कतऽ ई चलि गेल झाड़ा फिरै लए एक राति से नहि जाय आय कहाँ कहाँ नहि खोजलू आ से मिलल नहि या देखह ई देखह पूरा गाछी हम छान मारि लेलियै आ एतऽ आबि के ठड़ा है कन आय आ एको बेर बाजे है निर्लजिया है एक मिसिया झाड़ा फिरे लागल एते एते टाइम लगा देलियै आ हम गाड़ी नंग कखन से इंतजार करै छियै है अहाँ गेलियै झाड़ा फिरे लए हम गेल रहियै हम कते झूठ बाजै छियै बुझब गेलै ई झाड़ा फिरे लए हमरा कहै चल गाड़ी में चल बैसे अहाँ गाड़ी में हम कतऽ जेबै अहाँ कहलियै गाड़ी खराब भऽ गेलै हन गेलै हन ड्राइवर मिस्त्री के आनै लए तऽ हम केना गाड़ी में बैठबै यौ बुझक हम कखन कहलियै अगर गाड़ी खराब है कन आय आ गाड़ी खराब होय तऽ ड्राइवर अपन नहि सोचतै गे कि तोरा सोचे के जरूरी होगा सुनू ने बाप रे बाप हम तो सुनू ने सामान सब गाड़ी से बाहरे छै बुझक सामान है गाड़ी में चलना तू पहले हाँ जीविका राखै छी फोन राख फेर बादमे फोन करबो सासुर पहुँच कऽ हाँ ठीक है देखो ओतऽ जे एली तऽ सखी सहेलीसँ बातो कर लेली और मैदानो भऽ गेलै अगर सासुर पहुँच जैती तऽ ककरोसँ बातो नहि करऽ सकती हम एनी ओनी ईद बीद के सबमे लागि जेतै आ ककरोसँ बात नहि करऽ सकती जाइ छी आब बड़ी देर भऽ गेलै सबसँ बात करऽ लगलियै से बड़ी काल बैठ रहलियै हम बाप रे तकैत होथिन बौ नवकी बौ कतौ छोड़ि के चलि गेलै नवकी बौजी बौ गे बौ नवकी बौ कतौ चलि गेलै छोड़ि के हमरा लेट भऽ गेलै झाड़ा पीरै जेतै बुझि पड़ैया भाई के भागि गेलै लैया भागि गेलै जे बड़ा तऽ गेलै यौ कतऽ जाइ छी यौ हमरा छोड़ि कऽ यौ रुकू ना रुकू ना सॉरी सॉरी हमरा आबैमे देर भऽ गेल बुझि पड़ैया हमरा आबैमे देर भऽ गेलै ताहि दुआरे गाड़ी वाला उतारि देलक तो चलि गेल छलियै अहाँ अहाँके तऽ हम कहि कऽ गेल छलियै कि जाइ छी गाछी तरफ आ तब पूछै छियै अच्छा कहलियै आब केना के जेबै अपना सब केना गे हँ जाहि पर आशा छलै से नहिए भेलै चलू प्यारे सॉरी हमरा से देर भ गेल अच्छा एगो मोटा एतै है बाप रे जे नहि कराबे ड्राइवरा चलू कते दूर है आब याओ कमे दूर छै तो चलू चलै छी दुनू प्राणी बाप रे सॉरी गुस्सा नहीं होब किया नहीं है हाँ, चलू बाप रे बाप ड्राइवर साहब जी अहाँ तऽ बड स्पीड हाँकलू यौ आ धड़ाक से आबि के हमरा घरे के गेट लग रोकि देलू डार्लिंग कहे क्या बाजना नहीं है घोग तान के रखना है रे बौआ जल्दी आबा ना बाबू कतेक देरी लगबै छ बौआ यहाँ गेलियो परछन के डाला सजा कऽ जल्दी सन विधि विधान जे हकन से पूरा कर आ हमरा अंगना लऽ चला दुनू प्राणी के रे बौआ रे विध व्यवहार तऽ कऽ देबौ लेकिन हमरा गीत नहि अबै है कऽ बुझलही हले चंगरा कनि पकड़ तऽ गीत हारनी के बजे नहि अबै छियै लाबा लाबा ना क्या आपका मम्मी नहीं है जो वो गीत गाएंगे अरे क्या बात करते हैं मेरे मम्मी को मम्मी एक दिन नानी गांव जा रही थी लेकिन उसको झबरा कुत्ता काट लिया उसी दिन बेचारी दांत चियार के चल गया सिया फुलबरिया ठीक है, तो वो चले गए फुलवड़िया। लेकिन आपको सिस्टर नहीं है जो वो गीत गाएगी? सिस्टर अपना मिस्टर के साथ है ना, तो इसीलिए नहीं वो आए। या देखियौ। एला बाबू। हमर बेटा जे नवकी जे है कनिया के लऽ के एलै हन। प्रणाम भाभी। हाँ बढ़िया बढ़िया, जल्दी से गीत गाबू आ हमरा जल्दी निकालू बाहर। अरे छान चलिया सखी, सुंदर पुता हुआ है सोहाबन लागे, पर छान चलिया सखी, सुंदर पुता हुआ है सोहाबन लागे, कनिया छै बारा सुख कामार सोहाबन लागे, कनिया छै बारा सुकमार हे सोहाबन लागे। अहाँ पर छै ने, देखियौ कते अहाँ भाग वाला छी, माय के पूरा फर्ज निभावे अहाँके बाबूजी। अब कनिया की करबै? हाँ। बेचारी हमर जे बहू रहै छल हम्म। तऽ ओ बेचारी अपने छमय के धाई सही जे पैसा के डाला तहिना सजा लै बाबूजी छलै। के कनि अहाँ ख्याल रखबै ना कि ऐंठल जैसा बन जाबे। हाँ। थारी न देलकौ कटोरा गे भिखा मंगा के बेटी, थारी न देलकौ कटोरा गे भिखा मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, ए कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, सुतै नहीं देलकौ चटैया गे भिखा मंगा के बेटी, सुतेला नहीं देलकौ चटैया गे भिखा मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी। नजर न केकरो लग जाए हमर बेटा पुतहुआ के, आ नजर न केकरो लग जाए हमर बेटा पुतहुआ के। बौआ आगे के लाइन हमरा नहीं आबै है, कनिया आ दुनू गोरा बैठू, हम लोग कनि बुला के लाबै छी गीतहारनी सबके, कनि गीत गाबि देथिन। आबै छियै, बस 5 मिनट में आबै छियै। सुतैला नहीं देलकौ पलंगिया गे भिखा मंगा के बेटी, सुतेला नहीं देलकौ पलंगिया गे भिखा मंगा के बेटी, कथी पर गलबा बजेबे गे भिखा मंगा के बेटी, कथी पर गाल बजेबे गे भिखा मंगा के बेटी। कनिया कनिया कनि बुआ हटता, कनिया हे देखू हमरो बेटा पुतहु आयल हन, कनि चल के 2-3 गो गीत गाबि दियौ। कहाँ से? शादी कऽ के। ए, सबके आइया बियाह छै तऽ बता मुड़न भऽ छै गेल हन, तू अखनी हमरा बेटा के परिछन भइए रहलै हन, हैं? अरे आ तू बौआ। अब तेल छ। रे बौआ रे, हमरो बेटा के परछन अभी बाकी है, आधा गाना ओतऽ पर गा देते, आधा गाना ओतऽ पर गा देते। हे। हे कनिया चलू। दिया छ तऽ दिया दऽ के रख, बुझला कि नहि बुझला? अरे हमरा बड़का अखनी शुभ शुभ के बेटा के परिछन भऽ रहल हन, हैं? आ गीत हरनी के बजाबै लए आयल हन, गीत हरनी के बजाबै लए। जहने हिनका समाज छै ना तऽ हुनको ना आब ओ देखे तोरो पड़तै। चलि नहि एला। जेबै तऽ फेर हाँ बौआ चलि एलहुँ। हमरा सबसे पहिले बेटा के परिछन कऽ के भगवती आगू दऽ आबू, हाँ। तकर बाद कोनो काज होतै। एहि से बीच में, एहि के बीच में नहीं रे जाबै। ढोरबा गे, देख, हे, हे 5 मिनट बस, आधा गीत ओतऽ गा देते, आधा गीत एतऽ गा देते, बस दुनू दुनू दियाद के भऽ जेतै, दुनू तोरा दियाद के भऽ कहे से तोरा जेतै। कहे मान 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 मान, देख देख, हे कते विलम्ब हमर साज बेटा पड़ि के जेतै। परिछन अधूरे रहि जायत, एना नहि होता। जा नहीं नहीं जा, अधूरा जा। नहीं तो हे चलो चलो कर कन्या चलो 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 लिया। चलो चलो ई रात बौआ रे आबै 5 छी। मिनट 5 मिनट रे। अरे दिया छियै, दिया दिया में तो खून खून एक है, तो दुनू अब विध नहीं एक नहीं होते रे। ई सब काज में एक नहीं होय है, बुझला कि तू अपना के हम अपना के। देखी बारातो एक साथ गेले, आब आ कनिया बर एक साथ एले हन, आ विधो एक साथ भऽ जेतै। बौआ चिंता नहीं कर, है, है, गुस्सा नहीं, गुस्सा फेर नहीं, गुस्सा फेर नहीं। गिरबा ना। कनिया चलू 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 कनिया चलू, आबै जल्दी से। छियनि ताले चलू। रुकथिन। बौआ इंतजार कर, इंतजार कर, चलू चलू देखलियै चलू। देखलियै आँय, ई हमर गिटार नहीं के उठा के लऽ गेल ना, देख लेबै देख लेबै तोरा हम नहीं अपने गबे दिया। आँय गिटार नहीं के बजा के लऽ गेल हन, सरकार देबौ हम तोरा। बाबू आँय जल्दी काला ना रे बौआ, परिछन अखनी बाकिए है का। मुंह देख आ पैर छान करियौआ सुंदर ससुरबा यौ सोहाबन लागे, आदि यौ बेटा पुतौ के आशीर्वाद यौ सोहाबन लागे, जियौ बेटा पुतो के आशीर्वाद यौ सोहावन लागे। निछावर पहले दीजिए 511 रुपया, तब जाएगा ये दोनों, नहीं तो नहीं जाएगा। हे देखिए बेलना, बेलना देखी, लोल के थुरि देबो, लोल के फुला देबो। पाँच सौ ए, वो सब एगारह नहीं रुपया जानते लैया हैं। का एतऽ 10 बजे अबैया छलै आ से तू 1 बजे एलै हन का, आ ऊपर से मांगे छै दक्षिणा रे 511। दीजिए 511 रुपया दीजिए तो पहले। मलमानसी के कमा बेटा पुका उतर नीचा। ड्राइवर होता। साहब आप बैठिए ना, हम दे देंगे ना, सब हिसाब बारी करके दे देंगे आपको। आपको रखिए। कहने पे हम जाने दे रहे हैं, नहीं तो नहीं जाने देते। बउआ बाबा के उतर भाग के। उतर, कन्या के बाहर निकाल। धाई से भगवती के गोर लाग। आओ ये शुभ शुभ के चरण रख घर में। आओ। जे जाइते मातर जे लक्ष्मी के बरसात भ जाए। लाओ ओने से हैंड प्रेस लाओ इकलो। हे उगला हा लगले जे हमरा जे पोतो खेला दिया गोदी में लगले। चलो चल चलो। आओ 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 आओ। चलो ड्राइवर साहब। हाँ हैंड परस छूट गेले गाड़िया में। लिया। ए ला। सबटा सामान ढूंढ के दऽ जाबी ना के गाड़ी में और सामान सब है कनी कनी निकाल के ठीक लिए आ। ठीक। आ बउआ भगवती के गोर लाग। हरे हरे दुबिया रे केर डालबा में, हरे हरे दुबिया रे, चुम्बे जे चला ला ला, चुम्बे जे चला ला ला, बिया पान हे, चुम्बे जे चला ला ला, बिया पान हे, जेतने तुम्हारा भाभी तेतने आशीष हे, जेतने चुमाएब भाभी ओतने आशीष हे। जिया हे दुल्हा दुल्हे, जिया हे दुल्हा दुल्हे, लाखों बरिस हे, जिया हे दुल्हा। हे कनी हे इहो से कनी दिखा दियो ना, नजर गुजर लागल हमर पुतहुआ के। भैया लेथिन, बाप रे बुझा कि यहाँ बुढ़वा के एगो पुतहुए में। हाँ हंसनी खेलनी आगे ओ आ, आ रोनी खोनी पीछे जो, आ डाइन जुगन के नजर पीछे जो, आ लक्ष्मी आ पुतहु हमर आगे ओ। हाँ हाँ कने हमरा बेटो के बउआ काला कौआ के, हाँ कने बढ़िया तरीका से हमर बउआ के हंसनी खेलनी आगे ओ। पीठ मूठ कननी खिदनी सब बढ़ के पाछू जो। हाँ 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 नजर गुजर डीठ मूठ हंसनी खेलनी बढ़ के आगू। हाँ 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 कनि हे नीक ढंग से कनि कऽ दियौ ताकि जोड़ा जोड़ा हमर बात पोता आयत न तऽ हमर घर हलल फुलल रहत। ओ हैया कह देली है। हाँ, हाँ। बुढ़वा के कर। हे दिनकर दीनानाथ। कनि गीत सुनाइ छलियो हे कनिया, सुनाइ छलियो हे कनिया, बाप छबिक मांगा हे, बाप छबिक मांगा हे, बर खेल को बसिया भात लो कनिया खेला भुकले हे, बर खेल को बसिया भात लो कनिया एला भुखले हे। सुनाइ छलियो हे कनिया, सुनाइ छलियो हे कनिया, दादा छबिक मांगा हे, दादा छबिक मांगा हे, बर खेल को बसिया भात बारतिया एला भुखले, बर खेल को बसिया भात बारतिया एला भुखले। आहा आगे कते चिकन गेलियै। सुंदर दुल्हा के काजरो नाही, आगे माये हन सुंदर बउआ, कनि घसक जा। दुल्हा के काजरो कनि बढ़िया तरीका से नाही। आँख भड़कदार होइके चाही। सासु छिनरिया के लुरियो नाही, हुनकर दादी छिनरिया आ कनि एक इहो छै। लुरियो नाही। आगे मायन सुंदर दुल्हा के चंदनो नाही, आगे मायन सुंदर दुल्हा के चंदनो नाही, हुनकर मैया छिनरिया के लुरियो ना। देखियो बुढ़वा अपने विध कर। की कहू, हमर बुढ़िया जे जिंदा रहितै तऽ बड़ खुश रहिते। टिंगा बिदर जया के फुलबरिया चलि गेलै तऽ अकेला हम घर में बिगड़ल रह। आ पुतहुआ चलि आयल। कतऽ बाबू? ला जल्दी आने, एगो विध बाकी है रे। बड़का के कान ना जाइ छै से। ए ए ए ए, बंद कर, ए बंद कर, बंद कर। अरे हमरा बेटा के जे है परछन जे परछन तऽ कोई के लिए यहाँ आ चुमाओ कर बाकी रह गेलै, बुझलिए? तऽ हमरा बेटा के होय दी ने चुमाओ। ये बता छै आय धक से हमरा धियान भगवती घर में पड़ल हन। हे उठ, तू सब उठ, तू सब उठ, तोरा सबके भऽ गेल क्रियाक्रम। बौआ। हाँ। कनिया आउ, बैठू बीच में, बैठ। हे उठना रे, उठना कर, उठा, उठ। हट रे झुनालाल, हट हट। ए झुनालाल, आब हमरा दुनू श्याम भऽ के बैसे दे। ए भदवा पड़े वाला है ना परसू तरसू, तें दुआरे जे है। अरे बा, चलू ये भौजी साहब, चल चुमान कऽ दिया हमरा, जल्दी से कऽ दिया। पैठन कऽ दियौ। अरे भगवती चुमान वाला बनिया जाता। गेल, चलू बैठिए ले। हाँ, ई कर तू तखन ते हमर बाबू। ए तोहर बाप तऽ बकबो बुढ़बो एक नंबर के बकलोल हो, ढकलोल हो। हे हे दिया था, दिया नहीं तू रहा। चुप बुझला कर। कि बुझला बकलोल छी हम, बकलोल। क्या जाके बिसरि गेलही चुमाओन अखनो के तेरा दिन? कट्ठा में ओ गहूम छिटका बड़का गेली काका, है। तू पुरानका आदमी छ, तोरा नहीं याद रहे। बकलोल छी। चुप कर। चुमा दहुन हे ललना, धीरे धीरे बजा दहुन हे बिछिया, धीरे धीरे घर से बाहर भेला भाभी सोहागिन, घर से बाहर भेला भाभी सोहागिन, चुमा दिया हे ललना, धीरे धीरे बजा दिया हे बिछिया, धीरे धीरे। चुमबे जे चललन भाभी सोहागिन, चुमबे जे चललन भाभी सोहागिन, चुमा दिया हे ललना, धीरे धीरे बजा दिया हे बिछिया, धीरे धीरे। आय आत्मा हमर जुड़ायल। ए आब जे बुझियौ हमर घर के दुख कले सब बुझियौ खत्म भऽ गेल। अरे तोहर घर के दुख नहि क्लेश तऽ खत्म अपने भेलै। से रोटी ठोकि कऽ पकाबै आ छलियै। हम की, हमर घर में दुख क्लेश नहि छलै? अरे हमरो आत्मा जुड़ा गेलै। आ ई तऽ ई रे, तू तऽ बड़ा कहै छली कि कौआ, काला कौआ के के तोरा पसंद कर दो बेटा के। आ देखी कते सुंदर हमर बेटा के, कते सुंदर चमकदार धमकदार पुतौआ भेलै हमरा। रे बड़ा तू रे कहै तू छली। हमरा बेटा के लुखी लुखी कहै छले, लेकिन ओकर जे बहू देखबी तऽ बुझल के सिहंता लागि जेतौ। ए! पुतौ हमर होइत। आ हमर पुतवा के देखबी तऽ तू तऽ एकदम बेहोश भऽ जेबी। भऽ गेलै बाजी? भऽ गेलै। बाजी भऽ गेलै, बाजी भऽ गेलै। मंगलिए मोछ वाला निमोछिया काहे आया रे, निमोछिया काहे आया रे, भगवान चोटा के दरवाजा काहे आया रे, भगवान चोटा के दरवाजा काहे। हम मंगाया जुअन काके, हम मंगाया जुअन काके, बुढ़वा काहे आया रे, बुढ़वा काहे आया रे, भागशाला छोटा को। बुझियौ भाई, आइ अहाँ सब गीत गबै छी कि हमरा गारि पड़ै छी का? ये बहिन। बाँझ पर किया कहलियै? अपना सब तऽ भूलि गेलियै, अपना सब बरातिया आबै तब ने ई गीत गाबै छै। बुझियौ अपन आदमी छियै, गाँवा समाज छियै, आ गाड़ी उल्टल हमरा पड़ि रहल छी। आइयो, हमरा बाबू अहाँ सब खिसलौनी की करियै? लागत एना ने अहाँ की? सब धरफड़ा देलियै जे हमरो सबके गाना कुछो से कुछो गवाइ है, तऽ की कहै छी? हमरा बुझाय भौजी खिसलाबैत हेतै हमरा बाबू के। अरे सुन, आब भऽ गेलौ बड़ा तऽ गुमान कर छलै। आब देख बेटा पुतहु के के केकर सुंदर है। हैं? तऽ बाजी लगा बहुत दे ने। सब गौआ बाजी के लगा ली। सामने में कहै छियौ कि हमर पुतहु खूब सुंदर चांद के मुखड़ा जैसन है, आ तोहर पुतहुआ अहाँ लुक्की के समाज लुक्की के होतौ। सामने में कहै छै कि हमर पुतहु जे है पूरा जे चांद के टुकड़ा होतै। ए देखिया लुक्खा बेटा के लुक्खी होतो। देखा उघार अपना पुतहु के मुँह। उठा, हम उठा रे बेटा। ए कनिया मनिया सब, हमर पुतहु के घर घर के देखा दियौ ताकि गाँवा हमरो पुतहु के घर में घर में घर में। ए देखै जइहक। हाँ। जोरबा के पुतहु के देखते जे लोक सब के जे अरे मन सुखा के पुतहु के देखते लोग सब देखते कते सुंदर है। चुप रह रे। ए, चुप रे। गमे गमे बाबू हो। की भाई रे? ई तऽ हमर कनिया छेबे ने छै, हमर कनिया तऽ रहियै। रे हाँ। रे ई की भेलो रे? ई तोहर कन्या छेबे नै छौ, तोहर ना, कन्या कपड़ा छौ रे। बुझिए। रे ई केना भेलै रे? हे भगवान, ये क्या हो रहा है? मेरी शादी तो उनसे हुई थी, लेकिन मैं इस काले कौवे के साथ क्या कर रही हूँ? कहाँ है आप? हम यहाँ हैं। तो वहाँ क्या कर रहे हैं? आइए ना। अरे आप क्या कर रहे हैं उधर? कहाँ चले गए थे आप? कहाँ गए थे? अरे हम तो आप ही के इंतजार में बउआ रहे थे, लेकिन आप कहाँ चले गए थे? हम भी तो आपके खोजते खोजते घूम रहे थे। बुझिए, हम आपको खोज रहे थे, आप हमको खोज रहे थे, ना जाने कहाँ इसी से- में मिस्टेक हो गया। भगवान, ये मेरे साथ क्या हो गया हैं? ये लुखी को मैं अपना पति समझ लिए और मेरे पति यहाँ है। प्राणनाथ, आप कहाँ चले गए थे? प्राणनाथ। आप कहाँ चले गए थे? मेरे छोड़ करके मैं इतना खोज रही थी, आज मेरे साथ क्या हो जाता। हे भगवान, अरे हमहू बियाह केन छली, मगर एहन मिस्टेक तऽ हमरो बियाह में नहीं भेल छल। सही बात कहलियै यहाँ रे। बियाह तऽ हमहूँ केने रहियै, लेकिन एहन मिस्टेक नहि भेल रहै। आँय, अरे बाप, अब बात पता लगल। देखियौ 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 देखियौ, ओ छड़ा जे पियरका धोती पहिरने है आ करिकबा शर्ट, आ हमरो बेटा के देख लियौ, पियरका धोती आ करिकबा शर्ट। आ ई देख, आ लाल साड़ी देखियौ, इहो कनिया पहिरने छथुन, आ लाल साड़ी इहो पहिरने छथुन, तऽ फेर बदला तऽ भइए जेतै ना। अरे एतबे नहि, अरे पैदा तऽ दुनू एके दिन भेल छलै। ओम्हर तोहर कनिया भर्ती छलै आ एम्हर हमर कनिया भर्ती छलै। आ इहो देखक ना कि बियाहो दुनू के एके दिन भऽ गेलै। आँय? हँ, ऐं? आ ताहि दुआरे देखै छियै गलती से मिस्टेक भऽ गेलै। हँ, अहिना भऽ गेलै मिस्टेक। अरे तोरी में बाबू। हाँ बउआ। ई तो सही समय पर पता चल गेलै तेना के केकर कन्या है कन। हाँ हाँ। नहीं तो बाद में की होते नहीं होते से नहीं जाए।